छै हरियाली। आय मिथिला के धिया पुता आ सब केओ छै खुशहाली। मैया ए कमला मैया, मैया ए कमला मैया, ए कमला मैया। कमला मैया केहन अभागिन बना के हमरा भेजलक जे ससुरा में हमरा कोई नहीं देखे चाहिए। कमला मैया हम तोरा सबके खी बिगाड़ने रहिया की ककाई छले भगवान के घर से जाय हमरा पाजिन के जिंदगी जिए पड़ैया। सासु ससुर हमरा मारि के भगा देने घर वाला सेहो नहीं रखै हमरा। कहाँ जावे कमला भैया? भगवान एहन के कोनो विपत में दिया जे लोग कते घृणा करे छै ससुरा में। कोई हमरा अंगना नहीं अबैया, कोई बाल बच्चा के नहीं टपे दैया कि बाजिर भऽ जेबै। क्या हुआ बहन, क्यों रो रही हैं आप? अरे मत रोइए, यहाँ क्या कर रही हो पानी में? की कहूँ दीदी, 7-8 साल हमरा शादी के भऽ गेल, आ एकोटा धिया पुता नहीं है। आई हमरा सास ससुर घर वाला मारि के घर से भगा देलक कि तोरा ऐसा आदमी के रहे से कोई फायदा नहीं, जो कहीं डूब धस जाइए। हम यहाँ तो बैठल से हमरा हिम्मत नहीं करे। अरे मत रोइए, भगवान चाहेंगे, कमला माई चाहेंगी तो बहुत जल्दी आपको बाल बच्चा होंगे। ठीक है, इतना जल्दी किसी को नहीं होता है। देखिए आज मेरे पास भी दो दो है, ऐसे ही लोग मुझे बोलते थे। सबूर कीजिए, सबूर का फल मीठा होता है। चलिए आप यहाँ से। बहुत दिन भ गेलै, अभी तक कोई के रहते तो भ गेल रहते। अब हम यहाँ से कत्ता जाओ है, कहू ने कहाँ जाओ? इसका मतलब पानी में डूब जाइएगा। तो हम की करबै? हमरा से ना भागिन के जिए के की होतै? बहन आत्महत्या करना बहुत गलत बात होता है, पाप होगा। नहीं दीदी, औरत के जिंदगी कथी होइ छै, ओकरा तऽ कोई ने कोई सहारा चाही ना। नैहरा में तऽ माय बाप रहै छै, ससुरा में तऽ घर वाला रहै छै, हमरा तऽ कोई नहीं है, तो फिर हम की करबै जी का? आप उठिए चलिए मेरे घर। आपके सास ससुर के पास बुद्धि नहीं है, पागल है वो लोग। ठीक है, वो लोग के पास समझदारी थोड़ा भी नहीं है, पढ़े लिखे नहीं है क्या घर वाले? नहीं दीदी, अगर हम आके घर जबै तो फिर हमरा सास ससुर हमारा गांव के लोग सब आरो कहते कि ओकरा घर में रहै छै, आरो गलत नजर से देखते। कोई कुछ नहीं हमरा करेगा। रहती हम डूब धस आप के मर चलिए जाब, मेरे कतौ घर, नहि जायब। चलिए चलिए मेरे घर। ये गंदी बात है, ऐसे नहीं हरकत गलत बात है, ऐसे हरकत नहीं करना चाहिए। हे कमला मैया, अहिना हर साल स्थिर से आबू आ स्थिर से जाओ, केकरो तकलीफ नहीं पहुँचबियौ, केकरो दुख नहीं पहुँचबियौ। अहिना जे अबियौ लोकके हरा भरा, जेना खेत खलिहानके अहाँ हरा भरा कऽ दै छियै तहिना लोकके हरा भरा कऽ दियौ। देखियौ हम ढोरबा कुमार जे हम रन बन भटक रहली हँ, ई जालके लऽ कऽ न गरइ फँसै है, न कोनो बुआरी फँसै है, न कोनो ममरा फँसै है। बुझलियै कि नहि? अपनेके कहै छी, अपनेके आरोधै छी कि हमरा जे है खूब कहियौ गरइ पड़ै, बुआरी पड़ै, सौरा पड़ै, ताकि हम कमा कऽ खाइ, धिया पुताके खियाबी, आ दोसरो आदमी मांगै हमरा से पैसा तऽ ओकरो दी। बहन हमरा मर जाय दी। आप क्या कर रहे हैं, आपको समझ में आ रहा है? चलिए मेरे घर। नहीं, अहाँके पता यऽ अब हमरा जिए के कोई अधिकार नहीं छै, हम जी का की करबै? पागल मत बनिए, गांव समाज में लोग ऐसे ही कहते हैं, लेकिन इसका मतलब ये नहीं है कि हम हाँ आत्महत्या कर लेंगे, बहुत बड़ी पाप लगेगी। चलिए मेरे घर रहिएगा। जिंदगी भर ताना सुने से अच्छा हम मर मरिए जाब से नीक होय। अरे कोई कुछ नहीं बोलेगा, चलिए आप, भगवान ताकेंगे बहुत जल्दी आपको बच्चे होंगे, ठीक है? नहीं नहीं, आब नहीं होतै, हमरा बुझाइ छै। कमला मैया के कृपा होगा तो आप बच्चे होंगे। चलिए चलिए चलिए। नहीं, छोड़ो हमरा। अरे अरे अरे, छोड़ दो हमरा, छोड़ दो, हम अपन टीम के पर जाएब। छथुनी? देखिए ना, ये डूबने जा रही है पानी में, बोल रही है डूब जाने दीजिए मुझे। कथी रे, कथी रे डूब डूबथिन पानी में? कनिया, की दिक्कत है जे अहाँ डूबे ला तैयार भेल छियै? सास ससुर ताना मारे छी ओहि ला। ताना कथी के लेल ताना मारि रहलै हन? बच्चा ना होइ छै इनकरा देह से, ओइसे। बुझियौ, धिया पुता अहाँके नहि होइ है? नहीं। ताहि दुआरे सास ससुर ताना मारि रहल हन? हाँ भैया, समझे? ताहि दुआरे हम डूबे आयल छी। की करब हम जी का, ऐसे नीक होत हम डूब धस के मरि जाए। सब दिन के ताना सुन सुन कर, सुन सुन कर ऐसे हम मरै छी। ऐसे बढ़िया किया ना हम एके बेर मरि जाब। बहिन, तऽ मरला से समस्या के समाधान होत? आँय, ऐसे अहाँके समस्या हल भऽ जायत? तऽ की करियो भैया, हमरा सन आदमी के जी के की हेतै दुनिया में? धीरज राखू, भरोसा राखू कमला महारानी पर। आ नीक जगह यहाँ बैसल छी, हिनका आरो दियौ, कमला महारानी के कहियौ जे हमरा कोख में जे ललना नहीं भऽ रहलै हन, जे दियौ जे लोक सबके आँखि के बीच मेटा जाय, बुझली कि नहीं? भैया, आ देख अहाँके लै जे छियै। बाजी नहीं कहै। बहुत भगवान के आराधलिए, बहुत भगवान के मनलिए, लेकिन कोई नहीं हमर मन पूरा कलखिन। बहिन, एक बेर भरोसा राखू, हमर बात पर ध्यान दियौ आ कमला महारानी के आरो दियौ, बुझलियै? कियाकि हम एहि घाट बाट पर बराबर घूमैत रहै छियै, मछली मारैत रहै छियै, लेकिन जते कोई एलै हन आ मन्नत मंगलकै कमला महारानी से, ओकरा सब गोरे के पूरा केलकै हन। ताहि दुआरे भरोसा कऽ के अहाँ हिनका से कबुला करियौ आ देखियौ, ओ देथिन। से बात छै भैया? हाँ। तऽ लोक कहै छै कि दोसर के दुआ बहुत ज्यादा लगै छै, तऽ अहाँ दुनू हमरा पर कृपा करू आ हमरा लेल दुआ मांगि दियौ। अहाँ कहलहुँ ने कि अहाँ एक बेर मांगि कऽ देखियौ अपना मुँह से, बुझली कि नहीं? देखू बहिन, भरोसा राखू कमला महारानी पर। जे कोई हिनका से मंगलकै आइ तक खाली हाथ नहीं गेलै हन। ताहि दुआरे एक बेर महारानी पर टेक लगाबू, पानी में जाकर डुबकी लगाओ आ हिनका से मंगियौ। जरूर भैया। जरूर अहाँके मांग पूरा करत। अगर से बात छै तऽ हम जरूर डुबकी लगेबै। हाँ बहन, मल्लाह जी ठीक बोल रहे हैं। ये हमेशा यहीं पे आते हैं मछली मारने के लिए। आप इसमें एक बार डुबकी लगा के देखिए, आपका मनोकामना गंगा माई जरूर पूरा करेंगी। ठीक छै दीदी। जा जा जाओ। हम ढोरबा माला भेलै, बुझलियै? आ हमेशा रहै छै इएह घाट बाट पर। जाउ ने, बढ़ू ने। हिनका जे आस पर जे लोग अबै छै, ओकरा निराश नहि करै छथुन। देख लेली सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी कि एहिबेर जे बाढ़ि एलै हन कमला मैया वाला, ताहिमे अहाँ जे एक बेर जाकऽ हुनका जल से जे है नहाउ आ हुनका से जे मंगबै से अहाँके पूरा भऽ जायत, कियाकि हुनका पर जे आस लगेलकै हन, हुनका जलमे नहा कऽ जे हुनका से मंगलकै हन, ओकरा हमेशा जे पूरा केलखुन हन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एक बेर हुनकर जलमे जाकऽ स्नान करू आ मैया से जरूर किछु ने किछु मनक बात जे छै ओकरा मांगू, पूरा करथिन। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ? नहीं झगड़ा कर। उधर उम्हर से, उम्हर से, उम्हर से, इम्हर। एहिमे बूढ़ लगैत रहै छै, लेकिन अखन देख लेलियै जुआन छथिन ने मेकअप कऽ कर। हाँ हाँ हाँ, जुआने छियै, देखै छियै केस एखन तक। आओ बुधनी जी। अहाँ सब देखै छियै हिनकर कॉमेडी? अच्छा। अभी बेसी देखबो करियो ते दर्शनो देला है, जे बेसी देखिए ते माता रानी। केहन लागैया हिनकर कॉमेडी अहाँके? बड़ सुंदर लागे हिनकर कॉमेडी, बड़ सुंदर। आवे आवे। ओ अच्छा, जाओ लाठी। खाली और एक दोसर के शेयर करैत रहबै, एक दोसर के बतेबै। खिचा के चक्कर में।